ये तू बता भ गेला ठीक है छो, ठीक है छो। हां, नहीं देलिए। कथी के? ए, हम बाबू के दे दो। देख, देखो देखो, ए देखो। हे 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 हे, हे बउआ रे। रे बउआ। हे, छोड़ दे रे। हे हे हे। देखो देखो। पहिले तऽ बच्चा ही भेलै। बस बाकी का जवाब छेलै देने रहै छै। इतना के खा दिला के ठोठी धरे से। बच्चा छलै ने, दऽ दऽ देला तऽ बच्चा के दऽ दऽ। डिनर के तू खा दे रे। छोड़ छोड़ दे रे। हे, मारे तक लगी हे, बाल बोल। नाइन को ठहरा, हमको खाला पकड़ लिया, ये तो मीडिया में बात चल जाएगा। आहो तो बच्चा साथ ठीके नहीं रह। आय इन्ने हमको ठहरा, डीलर को काला धर लिया, वह जन वितरण प्रणाली के दुकानदार के केते अहाँ खून बहा देंगे, सीधे सीधे खून बहा देंगे। देख देख देख, हे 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 हे, ये ये कन धर ये, बाप रे, बच्चा के मार देते। हे हे। डीलर डीलर साहब छथिन, छोड़ देथिन ने। हे देखियौ। यो यो डीलर, यो डीलर साहब, यो डीलर साहब। बाप बच्चा फरिया सब मुंह लगा रहल छथिन गई माय। बाप फरिया में नहीं करता। बच्चा पर केहन छियै यो? ये तो फरिया नहीं ये। हे हे, छोड़ देथिन ने। दू चार फाट लगलो तऽ देलही ने साला। देखिए देखिए, छोटी मुआ बड़ी बात कर रहा है अखनो। यो डीलर साहब, झगड़ा लड़ाई छोड़ू ओकरा से। हाँ। जल्दी हमरा दिया दिया, चार गो हम दिया दिया। रे तोरा कथी के दिया रे? कथी के? हाँ। यो कार्ड जे में कार्ड में हमारा नाम नहीं है। रे तोहर बियाह है नहीं भेले, तोहर नाम कतऽ से एतौ? अब ने बाबू वाला कार्ड में नाम नहीं है यो। जैसा में तोहर माय बाबू जिंदा रहल तऽ हुनके कार्ड पर मिले छलै राशन। हाँ। लेकिन आब उ बेचारी दुनिया में है नहीं, तऽ ओकर नामो निशान खत्म भऽ गेलै रजिस्टर में से। कथी? अहाँ देखियो, अहाँ देखियो रजिस्टर में है कि नहीं अखनो ना। अहाँ झूठे तऽ हमरा अहाँ टीवी फ्री देखा दै छी आ भगा दै छी। देखी देखी। हाँ। ई सब बात बोले से फायदा नहीं हो, तोरा मिलतौ जब तू बियाह करबी तब जाके तोरा नया फेर राशन कार्ड बनतौ, तब मिलतौ राशन। मतलब कि अहाँ के कहै के की मतलब है, जकरा बियाह भेल रहतै तकरे मिलतै? हाँ। नहीं। ओकरे मिलतै। आ जे कुमार रहतै से नहीं खाइ है की? रे तऽ कुमार ओकरा नहीं देबै राशन कुमार की? खाइ छै लेकिन गार्जियन के संगे, लेकिन गार्जियने के राशन कार्ड आब बंद भऽ गेलौ तऽ कतऽ से मिलतौ? एहिके मतलब हमरा नहीं बियाह भेलै तऽ नहीं देबै अहाँ? आब नया अप्लाई करी राशन कार्ड, तब नाम एतौ रजिस्टर में, तब तो राशन हम देबौ। अच्छा। हाँ। मतलब अगर जे हम बियाह कऽ के चलि आउ? हाँ। आ तकर बाद दै पड़त ने अहाँके? तुरंते मिल जेतौ। देबै ने? हाँ हाँ। कोनो दिक्कत नहि ने? रे कहलियै से ने बुझलही? देख लियौ, अहाँके जुबान जखन तखन पिसल जाइ है, ताहि दुआरे अहाँके कहै छी। बियाह भऽ जेतौ तऽ हमहूँ राशन देनाइ चालू कऽ देबौ। हाँ, तऽ ठिकाना राखू। जा। हम जाहि दिन बियाह कऽ के आयब ओहि दिन हम राशन लेबे करब। ठीक है, ठीक है, जा। अहाँ जे घुमबै छी हमरा 3-4 महीना से अहाँके देखा देब। हम बियाह कऽ के आबि रहल छी फेर से। बुझ देखियौ बंठा केना बजलै हँ जे बियाह अभी केने अबै छी, जेना बुझाइ है कि जे लड़की कतौ बैठल है, जेतै आ सिन्दूर दऽ कऽ चलि एतै। सरबा कहीं के बियाह केने अबै छी, ओते विवाह आसान है जे मुँह में पर से बोलि देली, माथा पच्ची केने। अहाँ केहन बात कहि रहल छियै? केना हम जेबै डीलर साहब लगे ने आओर अहाँके कनिया बनि कऽ, बताउ। भौजी, अहाँ चिंता किया करै छी? बस एकेटा बात छै, कन राशन हम लेबै आ राशन लेलाके बाद अहाँ छुटकारा पाबि जायब। कनबा काल लए अहाँ हमर बहु बनि जायब, कनबा काल लए। अरे घोघ तानि के जाइके है डीलर साहब न, अहाँ खाली चिन्हतै घोघ नहि ने? घोघे नहि उठायब। अच्छा। मुँह जे झाँपब, मुँह उठेबे नहि करब केतनो कहतै तऽ। आ कहबै हम ओ डीलर साहबके से इएह हमर बहु है कन, आ राशन लेबै आ राशन लऽ के हमहूँ अपना घर, अहूँ अपना घर। बौआ, हमरा तऽ ई सब बात करैके लेल डर लागि रहल यऽ आओर किछु नहि हमरा समझ पाबि रहल छी, लेकिन आब अहाँ कहै छियै तऽ चलू। चलू चलू चलू। ठीक छै। चलू। बुझिए कैसा कैसा लोग सब है दुनिया में से नहीं जाए आय। ई जे है राशन कम बांटे हैं आ केते आदमी से लड़ाइए हो गया आय। आ उ नान ठठरा हमको काले घेर लिया, केते बड़का इंसल्ट हुआ हमको, घरबा डीलर के केते बड़का इंसल्ट हुआ। आ भरि दिन दोकान खोल के बैठे आय। चलू। आ सब सामाने आओ। नहीं वितरण हुआ, क्या करेंगे हम? डीलर साहब, यो डीलर साहब। क्या छै रे? कहलहुँ हम बियाह कऽ के चलि एली, हमरा पहिले आशीर्वाद दिअ। हाँ हाँ हाँ, है है है, आशीर्वाद तू जे अपना बाबू में से न लेबी रे, हम किया देबो आशीर्वाद? आशीर्वाद के साथ साथ राशनो दैये दिया। राशनो राशन दैये दिया। हाँ हाँ। आहिरे बा, अरे अते सबेर सकल कतऽ से बियाह कऽ के लऽ एली रे? यो कतौ से आनिए। हाँ। बुझलियै, लेकिन अहाँके राशन दैये पड़त। अहाँ की बाजने छलियै? देख, बात राशन नहि लए छै? तऽ कोनो बात नहि है, तू बियाह कऽ के लऽ एला तऽ राशन देबे करबौ, बुझलियै? लेकिन ओहो के नियम कानून है ना। नियम कानून? हाँ। गेलियै आ चट सिन मंदिर में बियाह केलियै। हाँ, हाँ। आ बियाह केला के बाद पट सिन एलियै से एनिया अहाँ लग पहुँचलू। चल, पहले दोनों आदमी खड़ा होकर सामने से फोटो खींचा, ज्वाइंट फोटो। जा। हाँ, ज्वाइंट फोटो खींचबै। फोटो घिचेबै तऽ हम अखनी राशन लग गेलियै, हम पकड़ा जेबै। उएह तऽ, रुक जा, कोनो उपाय सोचै छी। हम भागै छी। की भेलो, की भेलो? है डीलर साहब, अहाँ केहन छी यौ? आँय, परथितित आदमी छी एकदम। परथित आदमी छी? बहुत परथित आदमी छी। ई कोन बजबै छै रे? दूर जाउ। आँय यौ, अहाँके पुतोहु लागत आ नया नवेली बेचारी है कन हमर कनिया, आ तकरा अहाँ मोबाइल में फोटो घिचबै, एको रत्ती लाज शरम नहि लागै? रे तऽ सरकार के हम केना जवाब देबै? दुनू आदमी तत्काल ज्वाइंट फोटो दीही, बुझाली? आ अंदर में लऽ जाकर जे ओटीपी हम गिरेबै आ तब जाकर राशन देबौ। है है, ई केहन बात बाजलू? आँय, की? हम अखन तक ओटीपी गिरेबे नहि केलियै, अहाँ जेबै अंदर में गिरबै ला ओटीपी? आँय, रे तऽ अहाँके सरकार एते यहाँ- मजाल बड़का यौ। सरकार के यहाँ पर मैसेज कैसे जाएगा? आँय? कौन सरकार की? रे सरकार जो ये अनाज देती है उसको मैसेज मैं कैसे भेजूंगी? हम कुछो नहीं जानी, हम कुछो नहीं जानी सरकार। अहाँ तऽ करे चले पहिले बियाह कऽ के बौआ आ तोरा राशन देबो। हाँ। राशन तऽ हम लइए के जे हमरा राशन दिअ। रे तऽ जे प्रूफ है से करे पड़तौ ना। चल फोटो खींचा। प्रूफ फोटो कथी? हाँ, फोटो। ए मुंह घर, मुंह घर, दुनू दुएन फोटो पहले खींचा। ए मुंह घर रे। है नहीं उघारतै। बताई भ गेला हन। आय ए मुंह घर। है है, कना सरकार छुआ के छै हमरा यौ डीलर जवाब साहब। दिए पड़े। छोड़ू ना। यौ। ओ छोड़ू ना। दे। अरे बा, हाय, क्या पतित आदमी छी आइया, क्या पतित आदमी छी? इएह लक्षण रखै छी। अखने तऽ यहाँ राशन पानी लऽ कऽ गेलियै हन आ चरदन चुआ लड़का बहु बन कऽ चलि एलियै, जकरो राशन मिल जाय। हम की करिए, इएह चुनालाल बौआ हमरा अंगना गेलै आ कहलकै कि से भौजी हाँ। के निकाल के लेल हमर कनिया भऽ जाओ, हमरा नहि राशन मिलै छै। बुझियौ। तें हमे तऽ यहाँ सब बात कऽ देलियै। हम्म? ई नहि बुझलियै जे फजरी रहतै बात तऽ नहि देतै। बताय खताय कहीं के। हे चल घर, चल घर से। चल, जा, भागो। दिअ ना। है गेला कि ना गेला? खेल मियाँ के टोपी रे, चल। बताहा कहीं के, बाबाजी के दलान समझ लेलक हन, बाबाजी के दलान। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय, राशन उठाबे खातिर केहन जे छोड़ा खेल खेलल कैसे चट दही दोसरा मौगी के बहु बना कऽ लऽ एलै जे हमरा राशन मिल जायत। एहनो कहीं भेलै हन? आँय रे, राशनो कार्ड अहाँके जे बनै है तऽ बहुत तहकीकात के अथी करैके बाद बनै छै, तब सरकार राशन पानी दै है। ओहिना कुछो से कुछो कऽ दियौ। तहिना अपने सब जे फर्जरी कागज कखनो नहि बनायब जे चूना लाल बनेलक, बुझलहुँ?